के बच्चाके कमी लागि रहल छै, ओहि चीजके लेल अहाँ भेज दियौ दोसर इसकुलमे, ओहि चीजके अहाँ पूरा करियौ, ओहि चीजके अहाँ ओहि इसकुलमे पूरा करियौ ने, ई तऽ अहाँके जिम्मेदारी छी। लेकिन केओ नहि देखै छै चीजके, किएकि ओहि इसकुलमे गरीबके बच्चा पढ़ै छै, एहि इसकुलमे गरीबके बच्चा पढ़ै छै, आओर गरीबके बच्चाके के देखै लए जाइ छै। लेकिन साथी एहिबेर हम निर्णय लऽ चुकल छी जे पंचायतके जनप्रतिनिधि बनबै, एहिबेर चुनाव लड़बै आओर पंचायत समिति पदसँ चुनाव लड़बै। आओर सबसँ पहला हमर रहतै जे कार्य, पंचायतमे जते भी इसकुल छै सब इसकुलके व्यवस्थाके सही करबै, ताकि गरीबके बच्चाके भी नीक शिक्षा भेट सकै, इंग्लिशके पढ़ाइ ओकरा इसकुलमे भऽ सकै। ताहि दुआरे एहि बेर हम पंचायत चुनावमे उतरि गेल छी। स्वास्थ्य बढ़िआँ भेट सकै, ताकि बेहतर इलाज करा सकै गरीब परिवार भी। भ्रष्टाचारी बंद होए, हरेक चीजमे घोटाला, चाहे इंदिरा आवास होए, चाहे वृद्धा पेंशन होए, चाहे विकलांग पेंशन होए। साथ ही अहाँके जानकारीके लेल बता दी कि विकलांग पेंशन नहि मिलै छै हमरा गाँवमे कोनो भी बच्चाके, कोइ भी विकलांग छै हुनका कि जिम्मेदारी नहि छै जनप्रतिनिधिके ओकरा एहि चीजके लाभ पहुँचेनाइ, केओ ध्यान नहि दै छै। किएकि जिनका घरमे विकलांग छै तऽ ओकर परिवारमे केओ बुझनिहार नहि छै, या तऽ ओतेक समझदार नहि छै जे एहि चीजके लऽ कऽ आवाज उठाबै। लेकिन साथ ही गरीबके आवाज बनैके लेल एहिबेर एकटा गरीबके बेटा पंचायत चुनावमे उतरि गेल छै, आओर हम चाहबै जे प्राथमिक स्कूल, मिडिल स्कूल आओर हाई स्कूलमे बेहतर शिक्षा भेटै। ताहि चीजके लऽ कऽ आइ हम चुनावमे उतरल छी, आओर हम लड़बै गरीब परिवारके लेल, एहि गरीबक बच्चाके लेल जकरा बेहतर शिक्षा भेटै ताहिके लेल। आओर हम चाहबै जे गरीबके बच्चा भी गाँवके स्कूलसँ पढ़िके आई ए एस आओर I P S बने, ताहिके लेल लड़बै साथी, हम ताहिके लेल लड़बै साथी। बहुत आदमी काल्हि खुना हमर एकटा इंटरव्यू छलै, एकटा चैनल आयल छलै हमरा घरपर, बहुत नीक प्रश्न केलक हमरा। हम जनप्रतिनिधिसँ जहन प्रश्न केलियै तऽ हमरोसँ ओ प्रश्न केलक। हम जनप्रतिनिधिसँ प्रश्न केलियै जे अहाँ कहै छियै अहाँके पास योजना नहि रहै छै तऽ काम केना करब, तऽ हमरासँ प्रश्न केलकै कि अहाँके पास कोनो योजना नहि रहत तहनो अहाँ काम करबै? तऽ हम कहलियै बिल्कुल बिल्कुल काम करबै। तऽ कहलकै केना अहाँ काम करबै बिना योजनाके? जे सरकार कोनो योजने नहि देत अहाँ काम केना करबै? हम पंचायत समिति पदसँ लड़ै छी चुनाव, हमरा पास कोनो योजना नहि छै। मानलियै मुखियाके पास योजना हेतै, जिला परिषदके जिला परिषदके पास योजना हेतै, विधायकके पास योजना हेतै, ओहिसँ काम करबेबै। अगर योजना नहि हेतै, अगर समस्या हेतै, एकर समाधानके लेल अगर हमरा मन्त्रीसँ मिलऽ पड़तै, मन्त्रीसँ मिलबै, सी एम सँ मिलऽ पड़तै, सी एम सँ अगर ई समस्याके समाधान भऽ सकै सी एम सँ मिलबै, अगर देशके प्रधानमन्त्रीसँ ओहि समस्याके समाधान भऽ सकै छै तऽ देशके प्रधानमन्त्रीसँ सेहो भेँट करबै, लेकिन एहि समस्याके समाधान निकालबै, न कि हम एहि चीज कहिके कि हमरा पास योजना नहि अछि पाला झाड़ि लेबै, से कहियो नहि करब, चाहे छोटका समस्या होइ या कोनो पैघ समस्या होइ, एहिके समाधान निकालबै। साथी खास कऽ जलसिन पंचायतके साथीसँ कहऽ चाहब जे अहाँ सब जिम्मेदारी समझियौ, ई पंचायत अहाँ सब गोटेके छी, ई पंचायत अहाँ सब गोटेके छी। अगर ओनाहिते छोड़ि देबै पंचायतके तऽ अहाँके पंचायत ओनाहिते बर्बाद होइत रहत, आओर अहाँ गाँवसँ केओ भी I S आओर I P S नहि निकलत, नहि निकलत। अहाँ गाँवसँ केओ सी ए नहि निकलत, केओ बढ़िआँ इंजीनियर नहि निकलत। जेना गाँवसँ केओ engineer I S I P S नहि निकलत तऽ अहाँ गाँवके विकास नहि भऽ सकैए, अहाँ पंचायतके विकास नहि भऽ सकैए। ताहि दुआरे अहाँ अपन जिम्मेदारी समझियौ आओर भ्रष्टाचारी नेताके खिलाफ आवाज उठबियौ, भ्रष्टाचारी नेताके खिलाफ आवाज उठबियौ कि हमरा गाँवमे जे इसकुल छै ताहिमे पढ़ाइ किया नहि ठीकसँ भऽ रहल छै, शिक्षक किया नहि समयपर आबि रहल छै, छात्रवृत्तिके पैसा कतऽ गेलै छात्रके। वएह इसकुल छियै, वएह इसकुल देख लियौ, आठवीं तक बगलमे अछि, 8+2 के हाई इसकुल बनायल गेल छै के। तऽ आठवींवला इसकुलके कहानी बता रहल छी, 2017के कहानी छियै। हम कलकत्ता यूनिवर्सिटीमे ओहि समयमे पढ़ाइ करै छलहुँ, तऽ हमरा गाँवसँ किछु बच्चा कॉल केलक, भैया अहाँ छात्र नेता छियै, अहाँ कहै छियै हम मिथिला स्टूडेंट यूनियनमे जुड़ल छियै, तऽ हमर जे समस्या छै ताहिके कनि समाधान करू। कहलियै बताउ कोन समस्या अछि अहाँके। तऽ हमर छात्रवृत्तिके पैसा, कपड़ाके पैसा नहि देलकै मास्टर साहेब, आओर बहुत सारा हमर दोस्त आओरके मिल गेलै। कहलियै कतेक बच्चाके नहि भेटल? कहै छै बहुत सारा एहन छै, हमर गाँवमे कमसँ कम 10 आदमी छै, दोसरो गाँवके छै 20टा 30टा, एना कऽ कऽ बहुत सारा बच्चाके पैसा नहि देलकै। कहलियै ठीक छै, हम जनप्रतिनिधिसँ बात केलहुँ, फोन केलहुँ मुखिया जीके, आओर 2-3 टा जनप्रतिनिधिसँ बात केलहुँ, बतेलहुँ, जानकारी देलहुँ जे बच्चाके छात्रवृत्तिके पैसा, कपड़ाके पैसा हेड मास्टर नहि दऽ रहल छै, की कारण छै, जाकऽ कनि मिलियौ हेड मास्टरसँ। तऽ मुखिया जी गेलथि, पता नहि की केलथि नहि केलथि भगवान जाने। बतेलक कि हमर बात नहि सुनि रहल छै। हुनकासँ हम ओहो प्रश्न केलियै कि कथीके मुखिया जी, जहन अहाँ पावरमे छी, अहाँके बात नहि सुनि रहल छै, मुखिया बननाइ या जनप्रतिनिधि अहाँके बननाइ सही नहि छै। नहि सुनलकै ओकरा, ओकरा पर जे भी दबाव होइ भगवान जाने। लास्टमे हमरा कोलकातासँ आबऽ पड़ल। कोलकातासँ आबिते मात्र हम घरपर खानो तक नहि खेलहुँ, बाइक रखलहुँ, सब बच्चाके साथमे लेलहुँ, चलि गेलहुँ इसकुलपर। शिक्षकसँ भेँट केलियै, फोन केलियै, शिक्षक अयलै, ओकरासँ प्रश्न केलियै, सर कतेक बच्चाके पैसा बाँटलियै हन एहि साल छात्रवृत्ति आओर कपड़ाके? तऽ हमरा बतेला जे हम सबके दऽ देलियै, सबके, कोइ बच्चा नहि छूटल छै, सबके अकाउंटमे भेज देलियै। कहलियै कनि रजिस्टर देखा दिअ, बहुत सारा बच्चाके रहल छै, नहि भेटलै। कहै छै जे बच्चाके अकाउंट नंबर नहि छलै ओकरा माँके अकाउंटमे दऽ देलियै, नहि तऽ ओकरा पप्पाके अकाउंटमे दऽ देलियै। कहलियै रजिस्टर देखा दिअ, देने हेबै तऽ रजिस्टर हैत अहाँके पास, हम मङ्गलियै रजिस्टर, तो हमरा रजिस्टर नहि देलक। हम एक दूटा बच्चा रहै, कहलियै बौआ वीडियो बना, हम बात करै छी। तहन वीडियो हम बनेलियै, ऑन रिकॉर्ड वीडियो छलै हमरा पास, हम यूट्यूबो पर अपलोड केने रहौँ, फेसबुको पर अपलोड केने रहौँ, पोस्टो केने रहौँ। तो मास्टर उल्टे हमरा धमकाबऽ लगल, तुम कौन हो, तुमको क्यों देंगे, तुम कौन होते हो मांगने वाले। हम बतेलियै सर हम छात्र नेता छियै, छात्रके हितके लेल लड़ै छियै, कलकत्ता यूनिवर्सिटीमे हम छात्रके हितके लेल लड़लियै, तऽ मिथिला छियै आ मिथिलामे तऽ हमर विशाल छात्र संगठन चलि रहल अछि, मिथिला स्टूडेंट यूनियन। आ पश्चिम बंगालके ओहि समयमे हम प्रदेश प्रवक्ता छलहुँ, सेहो हम बतेलियै। नहि मानल हमर बात। बहुत सारा लोग आबि गेलै, हमरा जेना लगल कि आब मारि देत, हमरा जियऽ नहि देत, एहन हालत बनि गेलै इसकुलमे। हम एलहुँ अपना घर पर, ताहिसँ पहिले हेड मास्टर 2-4 टा लोकके लऽ कऽ आओर हमरा घर पर गेल छलाह। हमरा मम्मी पापा कहलक ई अहाँके लड़का जे छी इसकुलमे गुंडागर्दी कऽ रहल छै। अहाँ सब बताउ, हम अगर छात्रके हकके बात करियै तऽ की गुंडागर्दी भऽ गेलै? की छात्रके हक दिलाबैके बात केलियै तऽ हमरा पर गुंडागर्दीके आरोप लगेलकै? सुनियौ ध्यान से की कहलकै हमरा मम्मी पापाके, कि अहाँके बेटा इसकुलपर गेल छलै, कहै छलै कि इसकुलके हम बमसँ उड़ा देबै। साथी वएह छियै सूरज, 4000 5000 रुपैआ छात्रवृत्ति मिलै छलै, स्टाइपन मिलै छलै, सी एफ एम मे काम करै छलै। तहन केओ हमरा कॉल केलकै कि भैया इसकुल बनि रहल छै, भैया एहि गाँवमे इसकुल बनि रहल छै, मधुबनी जिलाके बात छलै या कोनो आओर, हँ मधुबनी जिलाके बात छियै, गाँवके नाम याद नहि आबि रहल छै, ततऽसँ बाजि रहल छी मिथिला स्टूडेंट यूनियन से। वास्तवमे इसकुल बनै छलै, फोटो तोटो भेजने रहए। ओकरा पास हम पैसा भेज देलियै, 4000 रुपैआ हमरा मिलै छलै स्टाइपनके, 4000 रुपैआ भेज देलियै। जे बच्चा अपन स्टाइपनके पैसाके लेल पैसा भेज सकै छै इसकुल बनैके लेल, इसकुलके नामपर गरीबके बच्चा पढ़ै छै, रोडपर बच्चाके हम मदद कऽ सकै छी, किताब कॉपी खरीद कऽ दऽ सकै छियै, ई बच्चाके इसकुल आबैके बात कऽ सकै छै की? सबसँ बड़का प्रश्न छै। हमरा पर ई आरोप लगेलक कि ई लड़का अहाँके बम से उड़बै लए चलि गेल रहए इसकुलके, कहै बम से उड़ा देबै, ओना ओना अहाँ बेटाके केस कऽ देब। साथ ही हमरा अन्दरमे एकटा आगि उबाल आयल कि नहि, आब पंचायत हमर बर्बाद हुअ जा रहल अछि, बर्बाद भऽ गेल अछि, आब ओकरा हमरा सम्भालऽ पड़तै, बचाबऽ पड़तै। तब ओहिसँ बचाबैके लेल हमरा पास कोनो रास्ता नहि मिलल कि हम की करी। एकेटा भेटल कि हम पंचायतके जनप्रतिनिधि बनियै, जनप्रतिनिधि बनलाके बाद हम एहिके बदलि सकै छियै, जेकि पंचायत समितिके ओतेक पावर होइ छै, इसकुलके कॉलेजके ई सबके काम कऽ सकैए आओर करेबै, जरूर करेबै साथी। आओर हमर सपना अछि कि हमर पंचायत जे छै पूरे बिहारके नंबर 1 पंचायत बनै। हमरा चौक पर बगलमे एकटा चौक छै, ताहिपर 2 दिन साप्ताहिक हाट लगै, हमरा गाँवके गरीबके बेहतर शिक्षा भेटै, बेहतर स्वास्थ्य भेटै, हरेक घर घर खुश, गरीब घर खुशहाल रहै, हरेक घर हँसैत रहै, से हमर सपना अछि। आओर अगर हमरा एहि पञ्चायतके जनता मौका दै छै मात्र 5 साल काम करैके, तऽ हम पूरे पञ्चायतके तस्वीर बदलि देबै, पूरे इसकुलके तस्वीर बदलि देबै, से अहाँ सबसँ हम वादा करै छी। ताहि दुआरे पञ्चायत चुनावमे एलहुँ, नौकरी छोड़िके पञ्चायत चुनावमे एलहुँ हम। बहुत लोकके नौकरी नहि भेटै छै ताहि दुआरे राजनीतिक करै छै, लेकिन साथ ही 4 4टा नौकरी भेटल, बैंकके नौकरी भेटल, छोड़िके हम अखन पञ्चायत चुनावमे आयल छी। आओर हम चाहै छियै जे गरीबके कल्याण होइ, गरीबके नीक शिक्षा भेटै। गरीब आओर गरीब होत जा रहल छै गाँवमे आओर अमीर अमीर भेल जाइ छै। गरीबके जे हक आबै छै सरकारसँ सेहो अमीर मिल बाँटि कऽ खा जाइ छै। के आवाज उठेतै? केओ आवाज उठबैवला नहि छै। जीता जागता सबूत देलहुँ। इसकुलमे गेली हम आवाज उठबैके लेल तऽ हमरा ऊपर आरोप लगा देलकै कि लड़का गुंडागर्दी करै अछि। वएह आरोप लगैत हेतै तकरा ऊपरमे केओ अगर आवाज उठबैयो लए चाहैत हेतै तहन जायज बात छै, तैँ आवाज उठबै छै केओ। लेकिन हम तऽ आवाज उठेबै साथी, हम तऽ आवाज उठेबै, हम लड़बै ओहि 7000 गरीब परिवारके लेल, अपना पञ्चायतमे के बच्चाके बेहतर शिक्षाके लेल। आओर लड़ैत आयल छी आओर लड़बै। 14-15 सालके एजमे टकरा गेल छी हम जनप्रतिनिधिसँ, तऽ ओ तऽ एखन हम पञ्चायत चुनै योग्य, पञ्चायत चुनाव लड़ै योग्य भऽ गेल छियै। 22 साल उम्र भऽ गेल अछि। देख लियौ, इएह हाई इसकुल छियै, जज्जर भऽ गेल छै इसकुल, पूरा टूटि फूटि गेल छै, एखन तक चालू नहि भेल छै। कतहु ने कतहु पञ्चायतके जनप्रतिनिधिके नाकामीके सबूत पेश कऽ रहल अछि इसकुल। देख लियौ, अहाँ सब नीकसँ देख लियौ। आओर साथ ही अगर जलसन पञ्चायतके जनता हमरा मौका दै छै 5 सालके, एक एक सेकेंड हम लगा देबै पञ्चायतके विकासक लेल। 5 सालके एक एक सेकेंड हम लगा देबै पञ्चायतक विकासक लेल। अगर योजना नहि रहतै तऽ सरकारसँ टकरा जेबै कि योजना नहि अछि तऽ योजना बनाबऽ पड़त। हमरा आरके क्षेत्रके, हमरा पञ्चायतके लोकके ई माँग छै आओर ई जायज माँग छै, ई पूरा करऽ पड़त अहाँके, अहाँके पूरा करऽ पड़त। ताहि दुआरे साथी हम एहि पञ्चायत चुनावमे आयल छियै। हमरा कमाइके कोइ इच्छा नहि छै, कमाइ करैत तऽ साथी हम बिजनेस कऽ लैतियै या अच्छा खासा सी ए के पढ़ाइ करैत सी ए कऽ कऽ हम पैसा कमा सकै छलियै। अगर हम नौकरी करै छियै, पैसा कमाइ छियै, तऽ हमरे टा परिवार खुशहाल हेतै, हमही टा खुशहाल हेबै, लेकिन हमर समाज, हमर 7000 गरीब परिवार जे हमरा पञ्चायतमे जी रहल छै, ओनाहिते के ओनाहिते जियैत रहि जेतै। हम तऽ चाहै छियै हम भुखलो रहि जाउ, लेकिन हमर ई 7000 परिवारके कल्याण होइ, गरीबके बच्चाके नीक शिक्षा भेटै, हरेक घरके बच्चाके बढ़िआँ शिक्षा भेटै, ताकि पूरा समाजके कल्याण भऽ सकै, ताकि पूरा समाजके कल्याण भऽ सकै साथी। लेकिन किछु लोग एहन छै से नहि चाहै छै गरीबके कल्याण होइ, गरीबके कल्याण होइ, गरीबके बच्चाके नीक शिक्षा भेटै, गरीबके बच्चा बढ़िआँ इसकुलमे पढ़ै। अगर गरीबके बच्चा बढ़िआँ इसकुलमे पढ़ऽ लगतै तऽ वएह जमींदार जे कहलाबै छै, अपने आपके रईस कहलाबै छै, ओकरा खेतमे धान काटै लए के जेतै, ओकर खेती करै लए के जेतै? ताहि दुआरे ओसब चाहै छै कि गरीबके बच्चा आगे नहि बढ़ै। लेकिन साथी हम ई पीड़ा उठा लेने छियै जनसेन पञ्चायतके जे गरीबके आगाँ बढ़ेबै, गरीबके बच्चाके नीक शिक्षा भेटै, हाथ पकड़िके आगाँ बढ़ेबै, ताहिके लेल चाहे जतेक मेहनत करऽ पड़ै। देख लियौ इसकुलके हालत, एहिसँ पहिले हम बता चुकल छी, दिखा चुकल छी, लाइव पूरा देखबै अहाँ सब। आओर साथ ही शेयर कऽ देबै, हरेक आदमी, हरेक आदमी एहि लाइवके शेयर कऽ देबै ताकि सबके पता चलि सकै। साथ ही सब आदमी शेयर कऽ देबै लाइवके अगर नीक लागल हैत तऽ। आओर अहाँके पञ्चायतके हरेक समस्याके साथ एनाहिते हम लाइव आबैत रहब आओर अहाँ सबके देखाबैत रहब। तऽ वएहके साथ अहाँ सबसँ हम विदा लिअ चाहब एहि लाइवसँ। तब तकके लेल हमरा विदा दिअ। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द, जय भारत, जय श्री राम।